पप्पा, दिवाली में पटाखा किने के लेल पैसा नहीं देबै? बौआ रे, पैसा तऽ देबो, लेकिन हाँ, बुझ गेली अहाँ की कहबै। आब अहाँ कहबै कि बौआ रो, फोन में गेम नहीं खेला के छै आ 5 गो चैप्टर याद कर, जेना अहाँ दुर्गा पूजा में कहने छलियै, से नहीं चलत एहि बेर। एहन कोनो बात नहि छै। दिवाली में तऽ धिया पुता सब फटक्का फोड़िते छै। हम कीन कऽ आनि देने छियौ, चिंता किया करै छै तू? बौआ, हे देखी, फटक्का कीन के देलियौ। ये, आइ हम पटाखा फोड़बै। आ देखी, हम देखा दै छी केना फोड़े के छै। केना देखा दियौ? फोड़ै के छै? ई पटाखा छै? हँ, इएह तऽ पटाखा छै। तू देखी ने, हम देखे देखाबै छी। आ पहिले की करबी, हवा भरि लेबही एकरा। हवा जहन भए जेतौ, एना के देखी, दीदी कते आवाज करै छै। इएह छी पटक्का। हमहूँ सब बच्चा में इएह फोड़ै छलियै। तू ई ले, आ हम साहब का दुकान से और पटक्का आनि दै छियौ, ठीक छै? हँ, मजा से फोड़ियौ। आ एहिसँ की होइ छै, वायु प्रदूषण सेहो नहि होइ छै। हँ।